से स्थिति रहै। लेकिन हमरा याद अइ जे ओहि समयमे अपने कहने रही जे बाबूराम कएटा बाबूराम बराबरके प्रचण्ड हेतै, जे मने तहिया अपने हुनका विश्लेषण केने रही। चूँकि आब हम तहिया एकटा नेताजीके पत्रकारके रूपमे इंटरव्यू केने रही तऽ अपनेके ओ रहै नहि होइत रहै छै जे आब तऽ एना भऽ गेलै जे फेरसँ पुरनका शक्ति सब जतेक जे छिटल फुटल छै सब एकटा जमा होइ, कारण एखनके जे स्थिति छै प्रचण्डके पारिवारिक रूपसँ सेहो असगर भऽ गेल छथि, कनिया नहि छनि, बेटा नहि छनि, तहन तऽ स्वाभाविक छै जे सबसँ बड़का तऽ कनिया नहि भेलाके बाद असगर भऽ गेल छथिन राजनी अथियोमे, इम्हर राजनीतियोमे जे ततेक टूट फूट भेलै तऽ पुरानसँ फेरसँ शक्ति सब जोड़ल जाय से नहि भऽ सकै छै। नीक होइतै सब गोटे जँ एक भऽ सकै तऽ नीक होइतै, लेकिन जरूरत छै कि योग एक हो किया, एक हो इहे सत्ता भोगऽके लेल कि एहि सत्ताके आओर उन्नत की कहै छै कि जनतांत्रिकीकरण करऽके लेल, समाजवादकरण कऽ देबऽके लेल। ई स्थिति छै अखनके राजनीतिके समस्या। अहाँ की कहबै कि कंट्रोवर्सल भऽ गेल छै कि एक अन्तर्विरोधी की भऽ गेल छै कि एक दिस वर्तमान राज्य ओकर संविधान कहै छै समाजवाद उन्मुख देश चाही, समाजवाद चाही देशके। समाजवादके अर्थ की भऽ गेल छै? सब माने सामूहिकीकरण, सर्वहारा वर्ग जे सबसँ नीचा छै ओकरा सबसँ ओकरा राजनीतिमे लाबऽके प्रयत्न केनाइ, निजी पूँजीके धीरे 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 कम करैत चलि जेनाइ। लेकिन अहाँ अन्तर्विरोधी स्थिति जँ अहाँ देखबै तऽ अहाँ देखबै जे एक दिस कहै छै समाजवाद आ दोसर दिस स्थिति ई छै जे माने की कहै छै समाजमे सब चीज निजीकरण भेल चलि जा रहल छै। आ ई सिर्फ की कहै छै जे अखन कांग्रेस आ एमाले मात्र नहि कऽ रहल छै कि ओहि निर्णयमे माओवादी केन्द्र सेहो शामिल भए छै। तऽ माने माओवादी सबके लेल चुनौती तऽ ई छै कि निश्चित रूपसँ माओवादी केन्द्रके भीतरमे बहुत रास एहन ईमानदार लोक सब पड़ल छै कि ओकर जीवन शैलीमे जाहि तरहसँ 10 सालके जनयुद्ध ओकर जीवन शैलीके बदललकै, ओकर सोचके बदललकै, से सब छै। लेकिन लीडरशिपमे एक तरहसँ एकटा निरीहपन जनमि रहल छै कि खुलि कऽ बाजऽ नहि पाबि रहल छै कि स्थिति छै कि ओ भले ही बाहरसँ ओ आओर सब आलोचना करैत होइ, नीतिगत आलोचनामे कमजोर पड़ि रहल छै कि। तऽ जरूरत ई छै जे एहि तरहसँ एकता तऽ होइते छै। बहुत रास अहाँ देखबै कि एकताके बात कऽ रहल छै, एकता होइतै तऽ नीके होइतै, सब एकठाम।